हमरा घर के करनी खिजनी दोसर घर में जो, दोसर घर के हंसनी खेलनी हमरा घर में या। केकरो धोछवा धोछिया के बेटा बेटी के बियाह होइ छै, जनउ होइ छै, आ चाहे भार आबै छै बियाह के मूड़न के, तऽ हमरा अगना कोइ नहि बेन दै लए जाइ है। लेकिन हम जे है भाई टोला के लोग के बेन दै छै, भाई टोला के लोग के। कपड़ा उपड़ा सुखै लए। ये कनिया, कनिया। हाँ काकी। बेन लिया ना, हमरा पुतहु यहाँ से ले हन कन खीर पूरी के बेन। दैया के दैया बेन? हाँ। हमरा अगना में हमर सास नहीं है, हम बिना पूछले नहीं कुछो लेब। केहन बात करे छी, साउस नहीं है त अहाँ छी ना? आय एक त गांव घर के लोग सब दिन पर दिन बेन उठेने जाय है, केकरो कोई दै नहीं है, आ हम त सबके घरे घरे जाके दऽ आबै छियै कन। आय कोई बात नहीं, आ हमर सास आयत ना तब दए जायब, हम अखनी कुछो नहीं लेब। गे गे केहन बात तू करै छै? आय साउस एको बेर बजबो नहीं करे, ससुर हमरा तर बजबे नहीं करे। आय हम बेन देल, हम कोनो डाइन, हम कोनो जोगिन। आय गई माय, गई माय, अहाँके तऽ सुनाय में आबैया बड़ नजर कारा यऽ। गे कहे ने जब नजर हमर कारा छै तोरे काचे चबा देतियो, सिया बेटा के खा देतियो बैठ के। ए, ए, संगे ए, डाइन ए, गे। हमर आय, सिया बेटा के हम गाल डाइन नहि छी, दियौ। भरि गांव के लोग सब हमरा कहै डाइन है, ई कोबरी बुढ़िया डाइन है, कोबरी बुढ़िया डाइन है। आय सबके सिया बेटा के हम चबा गेलियन, खा गेलियन, तेनाहिते लोग सब हमरा कहैत रहै छै। आ मुँह से निकलि गेलै। अच्छा अच्छा कोनो बात नहि, मुँह से निकलि गेलै हन। लिया जल्दी बेन। नहि हम नहि लेब, हमर साउस आयत तऽ तब दए जायब, हम नहि लेब बिना। बड़ा ऐठल काठी घोड़ा के लाठी है कना दछिया कहीं के। नहीं ले तऽ नहीं ले, लेकिन देखिए तोरा नीक नहीं होतो दोछी कहीं के। एक तऽ लोक तऽ दै नहि है लोक के लोक ककरो, आ हम अगने अगने जाके दै छै। टेढ़िया है कल के छौड़ी मौगी सब अलगी सब नया पर के बियाह कऽ कऽ के लेले हन तऽ गिरथैन भऽ गेलै हन। से के नून पढ़ा पढ़ा के खिएने रहै, मर्दबा सबके तर में धेने रहै है, आ मौगी सब दादी बनल रहै है। कलकतिया वाली, ये कलकतिया वाली चेर आंगन में ये इहो धचिया सब बुझाय मुड़ि पुड़ि गेलै, कतऽ चलि गेलै नहि चलि गेलै से नहि जानि। आँय भिनसरे से पूरा भरि गाँव बाँटै छी बेर, आ कोइ ककरो नहि लऽ रहल है। आँय हमरा बुझाइ कि धोचिया सब सब हमरा डाइन समझि के तऽ नहि लऽ रहल है। आँय लेकिन हमहूँ एक नंबर के हकाकी डाइन छियै, केकरो ने केकरो देबै आ केकरो ने केकरो पेशबे करबै, किएकि पूरीमे हम मंत्र भरि दै छियै। ई मंत्रायल पूरी है, जे खेतै तकरा तेहन के पेटमे पेशतै, तेहन के पेशेतै कि रन बन भटकतै, तैयो एकर इलाज नहि होतै। जाइ छै ओहि टोला पर दऽ आबै छै सबके। फटकल रहतै तऽ अपन चूरो मुही। मनसुखा रे, मनसुखा, मनसुखा छै रे। काकी आथिन आथिन। लिया कनिया बेन लिया। गोर लागै छियै। नीके रहू, नीके रहू, भगवान भला करत। हमरा पुतहु यहाँ से एलै बेन, बुझलियै? विदागरी करा के हमरा पुतहु के लेलियै हन, तोते से एलै खीर पूरी। हेलो, आइ काल्हिमे तऽ देखै छियै बैठथिन काकी। धोछवा धोछड़िया सब केकरो कोइ बेन नहि दै हेतै, बेटा बेटी के बियाह करै है, जनउ करै है, मूड़न करै, छठियार करै है, यहाँ तक कि बालो बच्चा जन्मै है तऽ कनि आदियो गुड़ नहि दै है। पहिले के लोक सब केकरो घर में धिया पुता होइ छलै तऽ आदि गुड़ अगने अगने जाके बाँटि दै छलै। आबके लोक सब तऽ जोग ठोंग जाने लगलै हन। काकी से तऽ ठीके कहै छथिन, आ हमरा आरके तऽ अखन देखते छथिन ने, घरमे कोनो काज नहि उदौ छै, कुछो भेबे नहि केलियै हन, कोनो काज काम केलियै नहि। हाँ हाँ जे बेन तिहार दो अइतियन रहै। आ लहिरामे माय रहै छलै तऽ किछु एते अयबो करै छलै, जे दिन से माय मरि गेल तै दिन से किछु अयबे नहि करै। सही बात कहै छै कनिया। लिया ने तऽ एकटा पूरी खीर निकालि लिया एहिमे से, देखियौ पूरा गाँव में बांटे के है कन, बुझलियै? काकी। हाँ। हमरा घरमे केओ खाइ छै बेन? आँय? अरे कोई नहीं खाइ छै तऽ यहाँ खाइ छियै ना? नहीं, नहीं, हम हमहूँ बुझै नहि छी कि खाइ छियै। मनसुखा काम पर गेल होतै, काम काज वाला छौड़ा है। हाँ, कने ओ तऽ गेलखिन काज पर। हाँ, तऽ लिअ। हमरा ने खीर पूरी से काकी बड़ नफरत। नहीं नहीं नहीं, लिअ। नहीं हम खाइ छी लिअ, खीर खाउ। पूरी नहीं। देखियौ बेन है हमरा तरफ से प्रसादी समझू, क्या? माता पिता बूढ़ पुरान के आशीर्वाद लिया, बुझलियै? देखियौ। बा दुआ नहि लिया, हमेशा दुआ लेल करू। माता पिता जते हम तऽ नीक कहलियै और भला नहि करतै देथिन, केकरो दऽ देथिन दोसर नहीं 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 नहीं, सबके दऽ देलियै हन, एकटा अहें बाकी छलियै, आ कुछ घर ओहि टोला पर बचि गेलै हन, पूर्वरिया टोला, पछबरिया टोला, दक्षिणबरिया टोला, उत्तरबरिया टोला, यानी सबके कि दै के जे ठानि लेलखिन हन कि जे पूरा टोल माने पूरा गाँव में केना देबे नहि बँटबै? करबै। हम चाहै छी कि पुराना परंपरा के धऽ के चली, ओकरा लऽ के चली। आइ काल्हि के मौगी सब एलै हन तऽ ओ सब बात के नहि मानै छै। से बात नहि होइ छै काकी। आब जेना हेबे हमही छी, असगरुआ छी, तऽ कोइ पूरी ठोकै लए खीर बनबै लए तैयार नहि रहै छै, तऽ के आ नहि बाँटै लए तैयार रहै छै। एतबे नहि कनिया, पहिले लोक बेटाके बियाह करै, बेटीके बियाह करै तऽ एते एते पूरी बनै आ अगने अगने जाके खीरी पूर खीर पूरी सबके दै आ बिलौकी दै। आ तऽ सब धीरे धीरे उठल जाइ, उठि के गेलै, खीर हँ। पूरी देतै, से तऽ के हमहूँ आर बिलौकी देखी देतै। माय सबके, लेकिन आब कहाँ कोइ करै छै, हमरो आर बुते नहि पार लगतै काकी, बुझलियै? ताहि दुआरे हम चाहै छियै कि सबके अगने अगने जाके बेन बारि दे। ठीक छै कनिया, चलै छी, खा लिअ की। बैठू ने, चाय नहीं पी बैसब, लेथिन ने। नहीं बैसब। आँय? बुझलियै, दिन समय खराब है आइ काल्हि, ककरो अगना घरमे बैसे वाला नहीं छै। काल्हिके डेटमे कुछ होतै तऽ कहतै ई बुढ़िया सिखा देलकै हन बेटी पुतोहके। नहीं बुझै छियै, पहिले वाला जमाना नहीं रहलै कनिया, काकी। जे भरि भरि दिन भरि भरि राति लोक घरमे गुजारि दोसर अगनामे खा पी लै, आ तो तुरते उलहन दऽ दै। सही बात। हमरा कोनो साउस ननैद छै जे कोइ अलहन देतनि हिनकरा? बैठू ठीक ने, छै चाय कनिया, बनबै छै, चलै कनिये छी। पी लेथिन। नहीं नहीं नहीं, चलै छी, फेर दोसर दिन आयब तऽ पियब। पूरी खीर खा लिअ। ठीक छै, खा लै छी। खा लिअ, सामने में खा लिअ ने, हमरा सामने में खा लेबै। नहीं नहीं, हमरा सामने में खाउ ना कनिया, खाउ ना। हमरा तऽ ओइसे भी खीर पूरी से संगे नहि रहैया, आब कहै छथिन तऽ की करबै, खाय तऽ पड़बे करबै। हाँ हाँ, खा लिअ, खा लिअ। काकी, हाँ। देखथिन माता पिता छथिन, केना हिनकरा सोझामे हम खैबनि, बैठल रहथिन, हम अच्छा खाइत ठीक है, तऽ रहबै। कनिया हम जाइ छी, खा ली की। ठीक छै। धचिया कहीं के गे, तो खाली खीर पूरी खो ना, तकर बाद तोरा जे बाप दादा याद एतौ। बाप दादा हमरे नाम छै कुबरी बुढ़िया, केहन केहन के काँचे चबा देलियै हन, आब तोहर आखिरी बारी छौ, तोरो हम काँचे चबा जे। देखियौ घरमे ने धिया छै ने पुता छै, आँय केकरा दियै? आ फेक देबै, लोक कहै छै अन्न नहि फेकै लए, अन्न फेकै छै तऽ दोख लिखै छै। कोइ बात नहि, कोइ बात नहि, आब दऽ गेलै बुढ़िया, खा लै छी, की करबै। बाप रे बाप, खीर तऽ खूब नीक छै, खूब नीक लागै ने। ई की भऽ गेलै? लागि गेल। बाप रे, माय ई पेटमे दर्द केना उठि गेलै? अरे बाप रे, आ आ हमने बाप रे, गे माय गे, गे बढ़ल जाइ छै दर्द गई, बाप रे, मैं गई, हमने हमने गे मैं गई, गे बाबू गे मैं गे बाबू गे बाबू गे मैं गे मैं हमने गए गे की भऽ गेलो गे पेट में गए, मैं गए मर गेलियो गए, बाप रे। की भेल? की भेल ये? यो यो हम मर जाब यो। की भेल? यो पेट में दर्द होइए। पेट में दर्द? की भेल? केना पेट में दर्द भेलै? कथी केलियै सर? ना यो कुछ नहीं केलियै यो। यो की भऽ गेलै? ई खीर पूरी, खीर पूरी कुबरी काकी दऽ गेलै, अरे दू कर खेलियै आ दर्द उखड़। कुबरी, कुबरी हमरा अंगना में आयल छल, कुबरी हमरा अंगना में आयल छल। बाप रे बाप, ई डनिया, ई डनिया सबके घर के शोधे पर लागल छै, सबके घर के शोधे ला लागल छै। हमरा घर में किया आयल ई कुबरी बुढ़िया? भगवान। मर गेलियै। ये उठू उठू उठू। रुक लियो, रुक लियो, नहीं आके उठब यो। उठू ना, देखो ना, चौकी पर। या दीदी, दीदी। भौजी, देखो ना, देखो ना, हमरा कनिया के पेट में दर्द होए लगलै। उ कुबरी बुढ़िया आयल छलै, बेन दऽ के गेल छलै, वएह खेल के अंदर। दैया के दैया, अहाँके नहि पता उ हका हकी डाइन है। बाप रे। देखियौ यौ, हमरो दै लगलै, हम नहि लेलियै। गे माँ गे, दीदी रे, दीदी सुनू ना। भौजी कुछ करू ना, भौजी कुछ करू ना। बाप रे बाप रे बाप रे। अपना ठीक ना तऽ पेस देना है पेट में। एगो बाबा बैठे है गाछी में, दौड़ के जा बजा के लाबू। बाबा? हाँ। कोन गाछी में है? ओ आम गाछी ले जंगल में ओतऽ जे बैठे है, जल्दी जाओ। इमली गाछ रह? हाँ, जल्दी जाओ। भगवान, भगवान, की कऽ देलक हमरा घर में? ए भौजी। हमरा कनिया लग नहि जाउ, हम आबै छी। हाँ जल्दी जाओ, हम छियै छी ना। आब ले जियो, आब पढ़ल ओ जाइए। कोबरी बुढ़िया एक नंबर के हका की डाइन है। डाइन छै। अहाँके चलै छियौ हमर कनिया नहि ए केहन केहन भूत पड़े हे हम भगबै छियै हे भगवान। आ तोरा कनिया के किछ नहि हेतौ। ए हे, हमरे नाम छै बाबा घंटानाथ। एक बेर घंटा डोलेबै। ए के भाटो, हे अब लगा। हे, देखा बाबा, देखियौ। हे, देखा, हे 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 जो, हे जो, हे जो, उठा के लऽ के चलू बाहर, चलू। हे हे, ठमलका, हे ठमलका, हे ठमलका, हे ठम, हे अंगनामला, हे। चलू चलू यौ, बोरा दियौ ने, बोरा दियौ ने। हे बोरा। जल्दी लाउ तऽ फेकू ने ओकरा, झाड़ू। जय महाकाल, जय महाकाली। हाँ, ऐ ऐ ऐ ऐ ऐ, हट हट, देख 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 देख। अब ले, अब ले गए मैं का। ए जय जय महाकाली। ए की भेलै बाबा? कोई आयल छलो? कोई अंगना में आयल छलो? हैं? हाँ, कुबरी। ए, कुबरी। कुबरी आयल छलो? हाँ। ए मूर्ख, ए मूर्ख, ए ओकरा अंगना में किया आवा दे, किया आवा दे हम रही? नहि छलियै। आँय? हमर कनिया अकेला छलै, हम काज पर गेल छलहुँ। हाँ, हम हमरा पीठ के पीछे आयल, हमरा कनिया के बेल के खुआ के आ देखियौ ने की कऽ पूरी देलकै। खीर, पूरी ए खीर। धीरे धीरे एकरा अंदर के हमरा सब कनिया के बचा लिया। अरे तोरा कनिया के किछ नहि हेतौ, किछ नहि हेतौ। ओकर खून धीरे धीरे चूसि रहल छौ। आ मर गेलो गए मैं गए। बाबा, बाबा, जल्दी बचा लियौ। गए। एकरा पेट में पेश देने छौ जल्दी। हे हे, कहियो के दुश्मनी छौ ओकरा सँ? कहियो के दुश्मनी छौ? अरे ओ बुढ़िया हमरा दियादे में लागल है, मगर हमरा से ओकरा के भात पानी बारल है, किया कि हमरा बाबू के वह मरनहार है। ह्रीं क्लीं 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 चामुण्डाय विचे नमः। ह्रीं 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 क्लीं क्लीं चामुण्डाय विचे नमः। शांत हो जा, शांत हो जा, शांत हो जा। हे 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 हे। बाबा। बाबा। बाबा किया खेलकै? रुक जाओ ना, पूछे दिया ना, पूछे दिया ना भौजी। बाबा, ये ये उठू उठू। हे। ये चकला बेला। हे, उठ जो, उठ जो, उठ जो, उठ जो, उठ उठ। आराम भेल दीदी? की बाबा? नीक नहि हेतै ई बुढ़िया के, ई बुढ़िया बुढ़िया- टोला में रहत बाबा। तब तक घर घर के बाबा। जागत रहत। वो बुढ़िया जब तक जिंदा रहते ना, तब तक सबके टोला मोहल्ला में परेशान केने रहते। ए। ओकरा अहाँ कुछ कऽ दियौ, कुछ कऽ दियौ ओकरा। ओ हक्कल डाइन छौ, बुझलही? एकटा होइ छै जे पूरा डाइन सीखने रहै छै। हाँ। हाँ, तऽ तकरासँ जे धीरे धीरे असर करै छै। हाँ, ओ की ऊँच छै की नीच छै, ओकर जानकारी रहै छै। एकरा मनमे ईर्ष्या छै, ईर्ष्या छै एकरा मनमे। ओ ककरो घर सुखी देखऽ नहि चाहै छै। हाँ, ओ तऽ हेलो जे हमरा बजा ले लए, हम समय पर आबि गेलियौ आ एकर जान बचि गेलौ। हाँ। बाबा, ओ कुबरी बुढ़िया के कुछ करियौ। बाबा। कुछ करियौ अहाँ। हमरा हमरा अहाँ बचा देलहुँ, अहाँके लाख लाख ले, ई ले। धन्यवाद यऽ। हाँ। अहाँ किया खेले ओकरा हाथसँ? हमरा की जब मालूम है ओकरा जे भात पानी बारने छै सब गोटे, ए। तऽ किया बोलै छी? ए। आँय? स्नान कऽ लीहें। हाँ, आ देवी देवता लग जे छौ ने, जाहि देवताके पूजै छी ओहि देवता लग, हाँ, 3 ठाम ई चाउर चढ़ा दियही, अगरबत्ती जरा दिहे आ गंगा जल देह पर छीट कऽ, हाँ, आ एक बेर भगवतीके नाम लऽ लिहें, किछु नहि हेतौ, बुझली? आ हम तोरा घरके बान्हि दै छियौ, बुझली? बान्हि दे। ए काल करपट जय चामुण्डा। ए ए ए, जते छै, हाँ, सब काल दूर भऽ जो, कोई एहि अंदरमे नहि अइहे। ए ले ले ले, हे जो, तोरा घर के बान्हि देलियौ। आब किछु नहि ने हेतै। तोरो आशीर्वाद दऽ दै छियौ, तोरो आशीर्वाद दऽ दै छियौ। हाँ। बाबा, ई बेन जे छलै, केलहा बेन। हाँ। ई केलहा बेन। आ ई हाँ। एकरा गाड़ि दे, एकरा गाड़ि दही। हाँ। हाँ, नहि तऽ कुत्ता खेतै, कुत्ता के भऽ जेतै, कोइ जानवर खेतै, जानवर के बिख धऽ लेतै, हाँ, ओहो छटपटा कऽ मरि जेतै। हाँ, ले, ठीक है बाबा। चलै छियौ हम। ठीक। चलै छियौ, तऽ ध्यान बाबा के रखिया। चाभी दऽ। कोई आबै, हाँ, बेन दौ लऽ ले, लेकिन खैया नहीं, खैया नहीं। तोरा घर पर सब लागल छौ। जय महाकाल। हाँ। जय। देखलियै की कहलखिन बाबा? कोइ किछो दिया भौजी तऽ लऽ ली, मगर ओकरा निहुँच के फेंक दी, खा नहि के चाही। आब समझ गेलियै। समझ आब गेलियै। के बाद नहीं हम ठीक ककरो छै। दान हम तान खायब। हम जाइ छी बौआ, बुझलियै? ठीक है भौजी। भौजी, अहाँके बहुत बहुत धन्यवाद, अहाँ एलो मदद करलो। आइ काल्हि के दुनिया में केओ ककरो कहाँ मदद करे छै। ओ तऽ हम आयल रहूँ जे कॉल करे दीदी बाजार जाय लए, ओहि खातिर एलू रह, तब ने हम देखलू ई हालत। ठीक छै दीदी, चलू काल्हि जायब बाजार। जाउ, आराम करू।